अखन देखे हेबै हम छी अपन गाँवके प्रसिद्ध मन्दिर बजरङ्गबली मन्दिरमे, जेकि लोक एतयसँ किछु ने किछु हासिल करै छै। हम सोचलियै किए ने ई ब्लॉगके एतयसँ शुरू कयल जाय। तऽ हम आबि गेलहुँ हँ बाबा बजरङ्गबलीके दर्शन करैत, अहूँ सबके दर्शन करबाबैत। अहाँ पहिले दर्शन कए लिअ, सबसँ पहिले अहाँ चलू दर्शन कए लिअ। जेना अहाँ सब दर्शन कए लेलियै, आब दर्शन केलाके बाद एतयसँ निकलि रहल छी हमसब सहरसाके लेल। एहिना घुमैत फिरैत देखै छियै की सब होइ छै। तऽ चलू अहूँ सबके लए चलै छी एतयके बाद हम सहरसा। तऽ चलू। तब हम पहुँच गेलहुँ चंडिका स्थान। अहाँ सब देख रहल हेबै। एतुका अयलाके बाद हम देखलहुँ जे एतऽ रिपेयरिंगके काज चलि रहल यऽ, पेंटके काज चलि रहल यऽ। आओर रिपेयरिंग पेंट जे भए रहल यऽ, बड़ी जबरदस्त लागि रहल यऽ मन्दिर। अहूँ सब अगर बहुत दिनसँ नहि देखले छियै तऽ आउ चंडिका स्थान आओर देखू। आ नहि अगर आबि सकै छियै तऽ हमर वीडियोके माध्यमसँ देख लिअ। अहाँ देख लिअ जे पीछूमे एकदम जबरदस्त लागि रहल रिपेयरिंग भए रहल छै। आओर रिपेयरिंग केलाके बाद कते नीक लागि रहल छै। आओर नया नया छियै तऽ हमरा फॉलो कए लिअ आओर सब्सक्राइब सेहो कए लिअ, वीडियो शेयर जरूर करू। आओर बढ़िआँ बढ़िआँ नीक चीज देखाबै छी। तऽ चलू बताबै लए अहाँ सबके चाहै छी जे पहिने जे अपना सब आबै रहियै चंडिका स्थान, मूड़न होइ रहै कि या कोनो भी जग होइ रहै, तऽ अपना सब जे बैस आके सबके खुआबै रहियै तऽ यात्री सेट जाइके रहै। देखियौ यात्रियो सेटके बढ़िआँ बना रहल छै, अहाँ सबके देखा रहल छी। यात्रियो देखै छियै जैकसँ उठा देलकै यऽ यात्री सेटके आओर नीचाँमे ईंटाके जोड़ाइके काज चलि रहल छै। बहुत ऊपर कए देलकै यऽ एहिमे, अहाँ सब देखै हेबै। तऽ कते नीक नीक चीज अहाँ सबके बता रहल छी। अगर वीडियो नीक लागै हुए एक बेर लाइक शेयर सब्सक्राइब सेहो कए देबै, कमेंटमे जे मोन हैत से लिख देब। तऽ जय मिथिला जय मैथिली, हमर ब्लॉगमे बनल रहू। पहुँच गेलहुँ यहाँ सोनबरसा। अब सोनबरसा पहुँचते ही पहले सबसे पहले दवाई करै छियै। तऽ दोकान पर करै छियै दवाई। अहाँ सबके बतेलहुँ रहै जे हम सहरसा जा रहल छी। सहरसा नहि आबि कऽ हमसब ओहिना बेफालतू बौखै लए चलि एलहुँ। आपको बेवकूफ बनाया। हाँ, तऽ आब जा रहल छी हमसब राम जानकी मन्दिर। तऽ चलू अपने सब राम जानकी मन्दिर घुमि लै छियै। बौखल भए गेल यऽ, बौख लेलहुँ एम्हर उम्हर, जा रहल छी। चलू अहाँ सब देखे हेबै ई की राम जानकी मन्दिरके द्वार गेट जकरा कहल जाइ छै। आब चलू एकर अन्दरके अहाँ सबके दर्शन कराबै छी। अहाँ सब फेरसँ देख लिअ, ई गेट छी, द्वार छी। आब एकर अन्दर चलू, आब एकर अन्दरसँ दर्शन। इएह भेल राम जानकी मन्दिर सढ़िया। सब देखे हेबै एतुका कते नीक नजर छै। देखियौ संत बाबा तुलसियोदासके सेहो मूर्ति बैठल छै, हवन यज्ञ सेहो बनल छै। इनारसँ गेलियै सत्यम पानि निकालै लए पैर हाथ धोत। आ देखियौ की सुन्दर नजारा छै, की मस्त छै एतुका मन्दिर, से अहाँ देख लियौ। आब चलू एतुका अन्दरका अहाँ सबके दर्शन कराबै छी आओर एतुका पण्डितसँ सेहो मिलबाबै छी। आब अभी अन्दरमे भोग लागल यऽ तैं बन्द यऽ द्वार। अन्दरको अहाँके दर्शन करायब, लेकिन ओहिसँ पहिले एतुका पण्डितसँ दर्शन कराबै छी। देखियौ एतुका पण्डित भेल राजदीप आओर ओकर चेला भेल कुलदीप, जकरा हम आबैसँ पहिने फोन कॉल केलहुँ रहए, फोन केलहुँ रहए जे आब आबै छियौ हम, एतुका पट खोलिके खोलिके राखिए, किया तऽ फेर बन्द भए जाइ छै ने रे। आओर एतुका विशेषता किछु बताबै छी। एतुका विशेषता के नहि बताबी कि मन्दिरके विशेषता की छै? लोकके एहिठाम जे आबै छै कोनो मनोकामना पूरा करै लए, कोनो विशेषता तऽ हेतै? हरेक मनोकामना पूरा होइ छै एतऽ। एतऽ अयलासँ हरेक मनोकामना पूरा होइ छै। आब आब हमहूँ सएह अयलहुँ हँ जे हमर वीडियो वायरल भए जाए, सएह मनोकामनासँ अयलहुँ हँ। तऽ पता नहि जे हुए। आ कुलदीप देखै छियै, कुलदीप माँगलकै रहए जे हम आठमा पास करी, नवमामे चलि गेलै आब। मजा नहीं आ रहा है। आबू एतुका पे अंदर के दर्शन कराबै छी। मूर्ति छै राधा कृष्ण, देख रहल हेबै, एतुका प्रसिद्ध छै आ राम जानकी मंदिर जकरा कहल जाइ छै। राम भगवान के स्वयं दर्शन कए लिअ, देख लिअ। एतऽ आबू, अहूँके मनोकामना पूरा हैत। हम मनोकामना माँगि रहल छी, बाबा हमर वीडियो वायरल कए दिअ। एतुका देखियौ कते सुकून वाला जगह छै, बहुत सुकून एतऽ भेट रहल यऽ, देख रहल छी। लेकिन रुकब नहि, हम जा रहल छी। आ देखियौ कुलदीप हमर वीडियो के बारेमे एक दू शब्द कहै रहै अखन, तऽ कही की कहै रही? कहलियै तऽ अखन रुकि जा, भोरमे फेर वीडियो बना लिअ, ओकर बाद चलि दिअ। तऽ वीडियो के बारेमे की करियै अखन तऽ बुझलियै, लेकिन वीडियो के बारेमे की कहै रही? अगर काटब। आ कहै छै काटै लए, देखै छियै अगर नहि समझलै अखन तक, एखन तक नहि समझलै हम की कहि रहल छियै। अच्छा, सब्सक्राइब कए देगा। बुझी लोक सबके कहतै हमर बारेमे, बुझते जे एहन भाय छै। आ चलू ई तऽ नहि कहत, ई नहि कहत, लेकिन हमही कहि रहल छी। अगर वीडियो नीक लागल हुए अहाँ सबके कनियो टा, एक बेर लाइक शेयर और सब सकरा नहि सब्सक्राइब। अरे जे मोन होइ छै से कए दियौ। देखियौ कते सारा आइटम दए देलकै ये, पापड़ सब, दालि, सब्जी, भात, सलाद, आ सबके क्रेडिट एक आदमीके, हुनीके। आ ई खाली हँसैए वीडियोमे, बुझलियै? आब हमसब खाइ छी, किया भूख लागल यऽ। एखन रुकू, अहूँ सब खाउ। देख देख लिअ, खाउ जल्दी, शुरू करू, शुरू करू। समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना? बाप रे बाप। की सत्यम कही भोज की कहिए, आयल रहियै हमसब मंदिर मे घूमय लए, तब हमरा सब पाहुन जगह पूरा अथी भए रहल यऽ। आ पाहुन बना देलक यऽ, अच्छिए पाहुने बा कम। देखै छियै अहाँ सब जे रोहित झा 08 ब्लॉग ई खाना अभी खा रहल यऽ, पापड़, और ई पापड़ खा रहल यऽ, जे कि अहाँ सब देखला नहि हेबै। नहि देखला छै, छै हेतै किया नहि? ई मिथिला के पापड़ छी और ई भात पंडीजी के सैन के पापड़ खा छी, रहल पंडीजी यऽ, ई दालि यऽ, ई सब्जी यऽ। तऽ ठीके छै, फेर खा के उठैया तब फेर ई मोबाइल मिलैया। भूखड़ जकाँ भरि पेट पहिले खा लेलहुँ दबाके, जेना अहाँ सब देखले हेबै। आ पाग पहिर लेलहुँ, से ई पाग पेट कोन छियै हमरा अहाँ सब कमेंट कए कऽ बताबू। आ एहिपर हम वीडियो बनाइए देलहुँ, लेकिन अहाँ कमेंट करू। जय मिथिला, जय मैथिली, अपन सबके नाज पाज पाज।